घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है कुरकुरा के दुकान। सारू। हाँ। 10 रुपए कल। 10 रुपए? हाँ, लाओ। 10 रुपए में किया सारू है लिया? लाओ ना, कुरकुरा कीन लै छियै ना। सासुर जेबै तऽ कुरकुरा लऽ के? यौ सरकार, सासुर जा रहल छियै, छुच्छे छुच्छे केना चलि जेबै खाली तऽ हाथे? कोइ बुझै की? छै छुच्छे छुच्छे नहि जाइ छै। हाँ, ताहि दुआरे कम से कम कुरकुरो तऽ लऽ लेबै। ओनाहितो अपना अपना सासुर में ककरो ककरो धिया पुता है? सरोजनी के धिया पुता नहि भेलै एखन तक, तब बच्चा रहते तऽ बिस्कुटो लऽ जैतियै। आ सरोजनी छै अकेला। सारो अपन नहि छै, बाहर में छै। बाहर में है? हाँ, दूगो कुरकुरा दियौ। सारो बाहरे में है, खेतै तऽ खेतै की? एगो सरोजनी खेतै। ओ नहि तो सार अपन रहै छै बाहर में आ अकेला सरोजनी रहै छै। दूगो कुरकुरा में तऽ भइए जेतै। चलू। तहन तऽ मजा तऽ खूबे आती। चलू चलू। सरोज लग रह। हाँ, की कहै छी, सरोजनी है कने अकेले। जा रहल छी ओतै, पंच पंच अथी कऽ लेबै, 5 दिन रहबै आराम से। 5 दिन रहबै? हाँ यौ, कहै नहि है लोक सब, की कहै कन चतुर्दशी तऽ पंचवर्षी कऽ लेबै अपना सब की। अच्छा, आ तऽ व्यवस्था सब छै कि ना? आय? दारू सबके छै ने व्यवस्था? चलू ने, सासुरे में देखबै। सासुरे में, सासुर में व्यवस्था है। ई नहि से नहि मिले तहन तऽ भाई सब चीज अथी भऽ जायत। नहीं नहीं, मिलबे करतै। चलू चलू चलू। मिलबे करतै? हाँ, अरे जतऽ हम रहब ततऽ सारू कोनो चीज के चिंता से नहि। तऽ दाय गे दाय, आइ बड खुशी के बात छियै, बड खुशी के बात छियै। आ कोना नहि खुश रहबै, कोना नहि? हमर दुनू नन्दोसी जे आबि रहल छथिन, बड़का आ छोटका। आँय, ताहि दुआरे फोन कऽ के कहलखिन, भौजी यै, से माछ बना के राखब, माछ बना के राखब। ताहि दुआरे मछली बनाबै छै हुनके सब ला। आँय, एक बार कहलियै बाबूजी के कि बाबूजी माछ ला देथिन, आ से बाबूजी माछ ला के देलखिन। आँय, आ कखनी गे सब कुछ तऽ ला के देबे कलखिन, एकटा चीज नहि लेलखिन, पापड़ नहि लेलखिन रह। एक जुग गेलखिन दोकान, अखन तक पापड़ नहि लेके एलै, बुझो। आँय, कुटुम सब आबते होथिन, आबते होथिन कुटुम सब, आ कोनो था पता। कनिया, कनिया ये। हाँ बाबूजी। अहाँ जे कहलिए दुकान वाला के थापर मार के आवेला, मारलिए तेहन झापर के मुँहे के लाल कऽ देलिए। गेदाय गेदाय, बुढ़बा के कहलिए पापड़ लेके आवेला। आँय, ए कहलकै कि दोकान वाला के झापर मारलिए। आ कुटुम सब एतै तऽ हम कथी खिलेबै? कुटुम सबके कथी खिलेबै? आँय, की कहलिए, अहाँके बहिन आबैया? है, हिनका कहै छन कुछ, सुनै छथिन कुछ। बहिन दिया हम कथी लए कहबै हमर बहिन आबै? हिनकर दामाद सब आबै छन। कथी कहलिए, माय एलखिन अहाँके? बड़का छोटका दामाद आबै छन। ओ हो हो हो, आबै देथिन समधिनी के। ठीक है, अहाँके माय आबै है तऽ। है, जाथिन ओतऽ पर बैठथिन, दिमाग के खराब कैले छथिन। बुझ माथा के खराब, ओतऽ गर्मी से लोग मरै हन। सरोजनी छी ये। ने दोसी जी यो। हाय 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 हाय। रुक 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 रुक, कनी हाथ धो दिया। आ जा जा जा, हाथ धो लिया, हाथ धो लिया। बाबूजी, गोर लगै छियनि। हाँ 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 हाँ, ठीक छी ने? घाव कतऽ भऽ गेलै हमरा? बुझ मारबै घाव तऽ नहि कहलियनि, गोर लगै छियनि, गोर लगै छियनि। आय? गोर लगै छियनि। जीते रहू, जीते रहू, आनंद रहू, आनंद रहू। हाँ। गोर लागै छी बाबूजी। रे। आनंद रहू, आनंद रहू। कहै छियै कुछो आ सुनै है बुढ़बा कुछो। आँय, कहै छियै गोर लागै छै तऽ कहै घाव कतऽ है, बुझ। निभान। आइए सरोजनी। हाय। ठीक छियै ने? ए, ए, एना नहि करू, एना नहि करू। बुढ़बा है ओने। बाबूजी छथिन, बाबूजी छथिन। और सब बढ़िया छियै? और सब बढ़िया छी? केना करै छै दुर्जा। सारू। अच्छा, मिल और सब बढ़िया छै, और सब बढ़िया छै। अच्छा, कथी सबके तैयारी केलू ये सरोजनी? अहाँ फोन कऽ के नहि कहले छलियै हँ की माछ बना के राखब माछ बनि रहल है बाप रे बाप अरे ताहि दुआरे बाबूजी के कहलियै तऽ माछ ला के देलखिन हाय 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 यौ सारू बगल में बैसू ने यौ हैया हैया बैसै छी सरोजनी और सब ठीक है हमर नाना ठीक छथिन ना एकदम ठीक आ ये हमर नाना ठीक छथिन ना हाँ बढ़िया जे छी हम दी जेते दिए जे अपन रास्ता में आवे में कोनो दिक्कत नहीं ना भेल नहीं नहीं आबै में कोनो दिक्कत नहीं भेल चलू अरे दिक्कत कथी के हेतै दिक्कत कथी के हेतै ये सरोजनी आय ये एगो बात पूछू पूछू ना सुनलहुँ हन अहाँके ननैद कहै छल कि हमरा भौजाइके पेटमे धिया पुता है आँय? ई बात सही है ये हाँ छै मोन अरे आब तऽ ई छै बाजी मारि लेलहुँ अहाँ तऽ बाजी मारि लेलहुँ आँय? की कहै ये बियाह के 6 महीना भेल आ तुरते में धियो पुता हटि गेलै बड़ जल्दी अहाँ लोड कऽ की लेलहुँ कहै छियै युग नया चलि रहल छै बुझलियै कि नहि अब हमरा पेश देलक अपने चलि गेल विदेश बुझा आ आ हमरा ई हालत में छोड़ के भाग गेलक अहाँ चिंता किया करै छी अरे हम दुनू सारू छियै ने दूर जा अहाँके सब दिन के रहिए गेल सब दिन के रहिए गेल सहिए तऽ कहिया सारी कथी सही कहै छथिन तू एते मान दान करिया से तब भूलि जाइ छी किएक भूलबै हम नहि भूलै लाल छियै कके लाल कके तारू लाल कहली कि एगो माछ लिअ ने माछ खेबै बाधोमे खेबै लिअ ने कनि आइ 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 जाउ पाउ लिअ ये अच्छा खेबै ने तब कनि बाबूजी सब बतिया लै छियै अच्छा ठीक है ठीक है निमान हाँ बाबूजी ई गाना कमे कमे दै है गाना कनि रेडी के रे सॉन्ग बढ़ा दियौ ने भाई बता कहू भाई रेडी सुन आँय, भाई जुग्गे में भूर करै छियै जुग्गे कथी में- कथी कूड़ी लगा के लिए हाँ नहीं नहीं कुछो नहीं लगा के लिए कुछो नहीं आउ ने कनि नीचा मे कनि घुमा दिअ ने कनि बाबूजी एने आबू। और सब नीक छी ने हाँ हाँ आ बढ़िया छियै बढ़िया छियै कोई बाबूजी मर गए मरे वाला छथिन सम समुद्र में मरे वाला छथिन नहीं जा के कहलकै अहाँके गाली एखन ए, कहाँ कुछ कहलियै बैसू रहै दियौ ने सरोजनी कथी ले यहाँ परेशान होइ छी बैठू एहिमे परेशानी के कोन बात छै से कहू कहलियनि बाबूजी हाँ हाँ पैक तैक मारथिन की बोतल बोतल पैक मारथिन पैक बुखार लग गेल अहाँके ए, कनिया नमहान के दवाई दियौ बुखार लग गेल नमहान दवाई दै छियै यौ पाहुन बोखार लागैया हाँ राखू ना राखू साहू बुझल। आहे एम्हर केना आहे बुखार लग एम्हर गेलै नमहान के आँ, बहिर बतास ससुर छै आ ओकरा जे कुछ कहबै तऽ ओ तऽ कुछ बुझबे नहि करै है की कहिके कोनो फायदा नहि नहि झूठोमे ओकरा परेशानी करै छी हँ कहलहुँ बगलेमे मिलै है दारूके बोतल जाउ ने नेने आउ ने अखन माछ तरा रहल है उएहमे चखना भइए जेतै तखन तऽ खूब मजा औतै जाउ ने हँसियो मजाक करैए मूड बनि जेतै तऽ। पाइ यऽ पाइ किछु दियौ ने सब कते यऽ अहाँके पास हमरा पासमे 500 रुपैआ छै बुझियौ 500 यऽ हँ अलू 500 हमरा नहि है ना ना भऽ जेतै एह एह जाउ एगो बोतल लऽ के चलि आयब ठीक छै ठीक छै हम जा रहल छी जाउ चोरा के हे गमछामे लपेट के आना नहि जंगारमे खोसि लगतै गामछा अच्छा नहि डाँड़ेमे खोसि ले कोइ देखे नहि ठीक बुझि छै, गेल ठीक छै। जाउ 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 बाबूजी कहलियनि कानके किया नहि इलाज करा लै छथिन दुकान में दुकान में तऽ हम गेल छलियै ओ दुकान वाला के थापर मारि के बाबूजी एलियै हन। कान के मशीन कतऽ हेरा लेलखिन हँ हिनका बजै छथिन कुछो सुनै छथिन कुछो की कहलियै बहिन एलखिन हन हमर है छोड़ू ये ये छोड़ू एम्हर आउ की कहै छी ई बुढ़बा से तऽ मारो परेशान रहै छी दिन राति बैसू बैसू बैठू बहुते दिन के बाद एलियै और सब कहू बुझाक बुझाक जरले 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 नहि हे हे जरलै हे यौ नहि जरलै ये जरल ये नहि जरलै अहाँ बैठू ने लाल होइ है बुझा आ ये एते झोर कऽ के लाल करबै हाँ हाँ एते झूर कऽ के कहली बैसू ने बाप रे धिया पुता केहन है अरे केहन रहतै धिया पुता धिया पुता तऽ ठीके छै ये कथी लेलियै है ई अहाँ दुआरे लेलहुँ हन आ दुर्जा कुरकुरे लावे के मन केलक और ये कुछो नहि। गाना नहीं सुने छियै कुरकुरा खिया के मजा मार लीजिए दुर्जा हाय हाय कुरकुरा खिया के आए तो हम मजा मारबे सरोजनी साथी बाबूजी छथिन हाँ, देखियौ अच्छा, जा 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 सही बात कर बुढ़बा कान से नहीं है बही आँख से थोड़ा आँखि से अनर थोड़ी छथिन सही बात तऽ और सब बढ़िआँ छी ने और सब पूरा टनाटन श्याम बाहर चलि गेल तऽ केना केना रहै छियै ये की करू तड़पेला मोर चढ़ल जवानी कबल लगन लागे हाय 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 ए राजा जी बाजा बाजी की ना बाजी ए सैया जी बाजा बाजी की ना बाजी अरे सैया के छोड़ू नंदोसी के पकड़ू अहाँ कैस के अब उ बंदी भऽ गेलै हन तहिया से पिनहर सबके चोरा चोरा के लऽ जाके पियै छै तहन ओ तो पार्टी मनबै छै सारू यौ हाँ सारू भऽ गेलै जोगाड़ सब एना कहाँ है हैया छै यौ निकालू ना निकालू ना देखियौ ने कतेक डोर भेल से लेके रस्ता पेरा ओ भाई अयो मुन्ना खुले है मिलावट के ट्राई ट्राई के लिए हाँ ट्राई के लिए हाँ तो हम ले ली क्यों ना थोड़ी लेबै पाइ दम तो ठीक है बाबूजी पीथिन ई हाँ, हाँ। ए नेमान एकरा बारे में बात नहीं कहू अरे तो एकर तो हम तो बड़का खिलाड़ छलियै वाह, वाह, पीते पीते हमर कान बहिर भऽ गेलै सुन्न भऽ गेलै कान ओहो तऽ पीती ना हाँ केकरा पीतलो रे है कखनो कहलहुँ गिलास साबुन का हैया छै गिलास गिलास उठाउ ने उठाउ ने उठाउ ने। कथिला पीतलो रे कथिला पीतलो रे एगो बात कहू हाँ हाँ आ ई पीला के बाद अब ड्रामा अहाँ सबके चालू भऽ जायत कोनो नया बात नहीं है सब दिन के इतना कहानी है नहीं नहीं कोनो ड्रामा नहीं हेतै सएह ड्रामा ड्रामा नहीं करब हाय, कियाकि हाय। हमरा घर वाला नहीं है तब पर नहीं कुछ हो जाबिए कथी लए अहाँ चिंता करै छी आ माछ देखू गो आ जल्दी जल्दी दियौ चिकना में दूगो पीस माछ एगो पीस दियौ ता चिकना में लिअ ना लाओ कथी ला पीतबै छै लिअ लिअ सन कथी ला पिताइ कतऽ छलै बैसबै? निमान एगो और गिलास देखियौ ना अच्छा देखै छी लाओ बाबूजी हेले आबू बैसो बैसो लाओ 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 कहलिए कि चिकना मिखना ले लियै आबि रहल छै बाबूजी आबि रहल छै जाओ ना, कथी साहब, गाय जाओ ना, गाय जाओ। आबै है सरोजनी लग जाओ ना की कहलकै कहलकै गाय आबै है नहीं आबै है कुछो नहीं आबै है कथी ला ई हमरा माथा पच्ची करै छथिन आँय चुपचाप रहथिन हम पैक बनेबै अहाँ पीथी कहाँ छलै नैया रखल पुना नया पोखरी में जे छलै ओ निकललै हौ हे रुकू ना देखी हे बनाउ ने बनाउ ने हैया आबै छी सारू यौ हाथो पकड़े धरू नहि यौ बाप रो बाप जा, एहन जा, याने जा। सोधियान से एगो पेपरो पर ने देल अथी हाय कहै छै हाथ के लऽ लिअ बुझा हाथ के दऽ लिअ बेलूरी पुतौह है हमर नेमान की करबै आँय ला कहलियै पटियाला बनैयौ ने पटियाला ओ बाबूजी बड पटियाला पियैया ला केकरा पटेबै ई नहि कहै छै पटेबै बाप के यलहुआ चेस केकरा पटेथिन आ ई तऽ बाप रे बाप ई तऽ हमरा गाँव वाला बुझाइ है कन हमरा गाँव वाला बुझाइ है हँ बाबूजी हम गाँव वाला छी ओहो नेमान चखथिन ने चखना के चखथिन चखथिन ओ नहि के सारू हमर पियै छै ओ चखथिन चखना के उठाथिन उठाथिन उठाइयो साहब और हमर समझ ठीक छथिन ना कथी ला मरे वाला छलखिन ओ बाद में मरथिन कंठ के जरा दै छै ओ। हैं पियौथ पियौथ निमान अहाँ सबके हिसका नहि ने हिसका तऽ हमरा लागै छै हम तऽ कतेक दिना ढकेल जाइ छलियै बोतलक बोतल ढकेल जाइ छलियै ए, हमरा आब मोन कना दिन करऽ लगल धुआं लगल सर होली की अब बुझा बोतल के नशा चढ़ि गेलै हँ किछो नहि किछो नहि भेलै एना ही ने कुछो भेलै हँ झूठ फूस के नहि बाजल करू कहि दै छी आ, भुजू बढ़िआँ से भुजू भुजू हम कनि देखै छियै यौ सारू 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 बुझा दुइए पैकमे उलटि गेलै रौ भाइ बाबूजी बुझा कहै हम बड पीबाक छी हमरा साथे बैठले दुइए पैकमे गेलै पलटि आँय आधा बोतल धरले है अखन ई आधा बोतल जे सधा दैतै आओर तऽ की हाल होइतै बुझा अहाँ सब आराम करू एतऽ हम जाइ छी सरोजनी साथे घरमे आराम करे सरोजनी छोड़ू चूल्हा चौका बंद करू बाबूजी हेनी। छथिन आ नंदोसी जी छथिन छोड़ू अंगने ना मे। ओ सब बेहोश भऽ गेलै बेमत भऽ गेलै अपना मूडमे चालू आ करू फेर ई झोर जे बनाबै छियै अरे चूल्हा नंग बैसल बैसल देखियौ कते चुआ टपा सेना सैया टपा टप टपा टप चुआ टपा सेना सैया टपा टप तैं कहै छी पंखामे चलू घरमे आउ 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 पंखा चला दैके है ओनाहितो गर्मी बढ़े ना गर्मी तऽ लगबे करे की करिए आउ ना गर्मी लागे तें ने कहै छी गर्मी देख सुता गेलै छल हमरा हाथेमे मछली रहि गेलै निमान छोटका कतऽ छलै आँय पाहुन यौ बड़का नेमान बुझक एकदम जेना बुझाय घोड़ा बेच के सुति रहलै कतऽ चलि गेलै देखक मछली हाथेमे रहि गेल खेबो नहि केलियै नेमान कतऽ गेल हमर छोटका देखै छियै आँय कनिया कनिया कतऽ चलि गेलै ई चूली तूली हँ रस तऽ शरीर पानि ओइसे ही खदकै छै आँचो नहि लागै छै मछली छोड़ि कऽ कतऽ चलि गेलै बुझाउ बिलाय आके जूठा कऽ देल होतै तऽ कनियाके हम बहुते बात करबै कतऽ चलि गेलै ये कनिया छी कनिया कनिया कतऽ गेलै इधरो नहि छै एहि घरमे देखै छियै कनिया ये कनिया ये कनिया अरे छोड़िए ना सब अच्छा और रो तोरी बहिनी के देखा कनिया के आई छोटका नेमनवा के आई नेमनवा ए कनिया छिया छिया राम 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 बाहर निकलो बाहर निकलो अहाँ सब बाप रे बाप घिना के लगता बेशर्मा बेशर्मी बाहर निकलो निकलो बाहर ए ए ए बेशर्मा कहीं का बाहर निकल निकलो बाहर मुंह झापै है कन हैं मुंह झापे बाहर निकलो पहले हैं बाप रे बा ना कह है केहन छी केहन छी है ना कटवा देलक बाप रे बा केहन कुलक्षणी हमरा घर में आबि गेलै नाक केहन कटवा कुलक्षणी हमरा देलक घर में आबि गेलै नाक कटलन हैं केहन कुलक्षणी आबि गेल हमरा घर में हैं बाप रे बा इज्जत मिट्टी में मिला देलक है केहन छी यौ यौ केहन छी हैं इएह करे ला आबै छै हमरा घर में इएह करे ला हैं नाम घिमाबै ला है है केहन छ हमरा बेटा के पाक खसा देले है बाप रे बा लोग सब सुनते त की कहते की कहते कि मनसुख बुढ़वा के दमा देले ओकर पुतोह के साथ में सुतल छलै भगवान हैं हमरा पिला के ई बेहोश क के चल गया घर में मौका के फायदा उठा लेलक अब नहीं हम आबे दी बेटा के हम कहबै बेटा के हम कहबै हम छोड़बै नहीं आ देखा नेभान बड़का नेभान पी के लुढ़क गेल अरे बेठुल्ला के बेटा ए ए बेठुल्ला के बेटा हे ए पाहुन जमा लगतै हिनका जमा लगतै कथी ला हट हट अलुआ के भोर जमे के अलुआ छै। के जमे भर जमे आलुआ भोर भेलै ओइ, राति कखन भेलै जे भोर भऽ गेलै अखन आँय? अतऽ मामला गरम भऽ गेल है कन। की भेल यौ? मामला गरम भऽ गेलै, नहि बाजै वाला बात है, बुझलहुँ? अतऽ से के ले जाए। कथी ने बाजै वाला छै? हमरा लग नहि बजबै, साफ लगबै। देखा तऽ, हाँ, सब ग हमरा घर में पुतौआ के हाथ में एकरा अहाँ के हम छोड़ब नहीं। अहाँ यहाँ कर छी नहीं, बाबूजी, की हम भेल अपना यौ? बेटी के कहबै, अपना बेटी के। की बाजै छै? हाँ, हमरा पुतौआ के साथ में सुतल छै। हाँ, पुतौआ के साथ में सुतल छै ई बिठुल्ला के बेटा। हाँ, हाँ, बिठुल्ला के बेटा। हाँ, कहाँ जाइ छी? आब नहीं पतिथा, पतिथा हमरा घर में नहीं आयब, आब दोबारा नहीं घुसलब। गई पतिथा के बेटी। हाँ, हाँ, तोरा। हाँ, गई, अब ना, अब तोरा के केहन अगर बेटी पुतहु, सबके बेटी पुतहु देखली मगर हमर पुतहुआ सन के नहीं देखली ककरो के। आ देखा ता ई केहन महलमा चलि आयल केहन। हाँ, ठीक है, हमर बेटी कहै छै कि बाबूजी नमहाल के चाल चलन नीक नहीं छौ, नहीं नीक छौ। आ स्वाद देखियौ, सही कहै छलै। हमरो बेटीके बातमे कहियो नहि विश्वास करै छलै, कहियो नहि। आइ तऽ आँखिसँ देख लेली केहन है, केहन है लजबिज्जा कहींके। आ देख हमर पुतहु लजबिज्जा के देखल, बाप रे बा। यौ दर्शक बंधु सब देखलियै, एहनो एहनो कहीं कुटुम्ब होतै? आँय, अरे ससुरार आबै है तऽ हँसी मजाक जहाँ तक भेलै भेलै, कि घरमे घुसि जेतै हँ सरोजनीके साथमे आ बिस्तर पर चिपका चिपकल करतै यौ। हँ देखियौ तऽ हमर पुतहुआके देखियौ, एहन कहीं पुतहुआ भेलै हन। ताहि दुआरे कहै छी कि ससुरार जाउ आ कतहु जाउ तऽ अपन मुँह अपन सब चीज सम्हालि कऽ राखब, आ नहि तऽ कतहु ला जूता खा जायब। जेहन हमर नेमहाल केलहुँ ओहन गलती अहाँ सब नहि करब।